चैत महीना के सुखा के मौसम कहल जाइत अछि आ एहि महीना में हवा बिहाड़ि के ओतबे संभावना होइत अछि, तैं वन जंगल सब में अगिलग्गी के घटना घटित रहै छै। नेपालक विभिन्न जंगल सब में अगिलग्गी भऽ रहल समय में आंदोलनक आगि नेपालक सड़क में सेहो पसरल छै। नेपालक सड़क में अखन आंदोलन के हवा बिहाड़ि चलल छै, आंदोलन के आगि पसरल छै। एक किसिम से ई कहि सकै छी जे ओली नेतृत्वक वर्तमान सरकार आंदोलनक आगि से घेराबंदी में पड़ल छै। अखन नेपालक सड़क में राजावादी सबके आंदोलन छै, शिक्षक सबके आंदोलन छै, स्वास्थ्यकर्मी सबके आंदोलन छै, तहिना कुल मान समर्थक के आंदोलन सेहो चलि रहल छै। ओहिना अन्य राजनीतिक दल सब में जेना चित्र बहादुर केसी नेतृत्व के जनमोर्चा के आंदोलन छै, प्रभु शाह नेतृत्व के आम जनता पार्टी सेहो आंदोलित छै, तऽ संगे प्रतिपक्षी दल सब में से नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी सेहो आंदोलित छै। आ इम्हर रासोपा के केना बिसरि सकै छी जे रासोपा के सभापति अखन कारागार में गेला के बाद में सेहो आंदोलन कखनो आंदोलन में रासोपा सेहो उतरि सकैए से संभावना के नहि नकारल जा सकैए। राजावादी सबके आंदोलन के विषय में सब केओ के बुझले अछि। चैत 15 गते जे आंदोलन भेलै राजावादी सबके, ओ आंदोलन हिंसक रूप लेलाक बाद 2 गोटे के तऽ मृत्युए भऽ गेलै, जाहिमे से एक गोटे संचारकर्मी सुरेश रजक सेहो रहथिन। संगे 150 से बेसी गोटे ओहि आंदोलन के क्रम में घायल भेलखिन, जाहिमे से 20 गोटे के तऽ गोलिए लगलै। चैत 15 गते के आंदोलन हिंसक भेल रहितो चैत 26 गते काठमांडू के बलखू में जे खबरदारी सभा केलकै राजेंद्र लिंगदेन नेतृत्व के राप्रपा, ओ शांतिपूर्ण रूप में संपन्न भेलै। खबरदारी सभा शांतिपूर्ण रूप में संपन्न भेल रहितो राप्रपा के शीर्षस्थ नेता सब सरकार के घेरऽ के कोनो अवसर नहीं चुकलै। सरकार के भात पानि बारि देबऽ धरि के चेतावनी ओहि बलखू के खबरदारी सभा से देल गेलै। जखन ई चौतरफी रूप से राजनीतिक दल सबके सेहो आंदोलन बढ़ि रहल छै, ओहि समय में शिक्षक सब विद्यालय सब बंद कऽ कऽ काठमांडू पहुँचल छथिन ओहो आंदोलन करऽ के लेल। शिक्षा ऐन जारी करऽ के मांग सहित आ पछिला समय में भेल समझौता कार्यान्वयन के मांग करैत शिक्षक सब काठमांडू के सड़क नापि रहल छथिन। जाहि समय में काठमांडू के प्रदूषण के स्तर उच्च अवस्था में छै, ओना आइ वर्षा भेलैए हल्का फल्का काठमांडू में, जाहि के कारण प्रदूषण किछु हद धरि तऽ कम भेलै, मुदा ओहि समय में शिक्षक सब काठमांडू के सड़क नापि रहल छथिन, आंदोलित छथिन। हुनकर सबके मांग छनि जे शिक्षा ऐन जल्दी से जल्दी जारी हुए, नहीं तऽ हमसब आंदोलन के अहिना निरंतरता दैत रहब। जँ जँ दिन बीत रहल छै शिक्षक सबके आंदोलन विस्तारित होइत जा रहल छै। ओना सरकार बेर बेर शिक्षक सबके वार्ता में बजाबऽ के आह्वान तऽ कऽ रहल छै, मुदा शिक्षक सब यथास्थिति में वार्ता करऽ के कोनो औचित्य नहि रहल कहैत आबि रहल छथिन। शिक्षक सबके आंदोलन के कारण देश भरि के सामुदायिक विद्यालय के शिक्षा प्रभावित तऽ भेले छै, संगे एसईई के परीक्षा जे भेलै ओहि के उत्तर पुस्तिका जांच में परीक्षण में सेहो अवेर हेतै से लगभग निश्चित भऽ चुकल छै आ एसईई के परीक्षा फल सेहो प्रकाशित होबऽ में एहि वर्ष अवेर हेतै आ शैक्षिक कैलेंडर सेहो प्रभावित हेतै से लगभग निश्चित भऽ चुकल छै। शिक्षक सब जाहि समय में आंदोलित भेल छथिन तऽ स्वास्थ्यकर्मी सब कोना पाछा रहि सकै छथिन। स्वास्थ्यकर्मी सबके एकटा समूह सेहो काठमांडू के सड़क में काठमांडू के माइती घर मंडला स्थित आंदोलित भेल छथिन। अपना सबके श्रम शोषण कयल गेल कहैत ओ सब काठमांडू के माइती घर मंडला में एप्रोन में सजल अवस्था में आंदोलित भेल छथिन। ओ सब कहै छथिन सरकार जे न्यूनतम पारिश्रमिक हमरा सबके तोकने अछि ओहिसँ कम पारिश्रमिक देल गेला के कारण हमरा सबके बाध्य भऽ कऽ आंदोलित होबऽ पड़ल। अर्थात चैत महीना में स्वास्थ्यकर्मी सबके सेहो आंदोलन में उतरऽ के बाध्यता भऽ गेल छै। इम्हर अपने सबके स्मरण हैत जे नेपाल विद्युत प्राधिकरण के निर्देशक पद से किछु सप्ताह पूर्व कुलमान घिसिंग के सरकार हटा देलकै। ओहि के बाद में कुलमान घिसिंग के समर्थक सब सेहो आंदोलित भेल छथिन आ काठमांडू के सड़क गरमा रहल छथिन। राष्ट्रीय जनमोर्चा जे चित्र बहादुर केसी नेतृत्व के राष्ट्रीय जनमोर्चा छै, ओहो पार्टी अखन एक सप्ताह के आंदोलन के कार्यक्रम तय क क यह महीना में आंदोलन क रहल छै। चित्र बहादुर केसी नेतृत्वक जनमोर्चा गणतंत्र आ राष्ट्रीयता के रक्षा के हेतु हम सब आंदोलन क रहल कहैत आबि रहल अछि, मुदा राष्ट्रीय जनमोर्चा के ओ आंदोलन में एकटा विरोधाभास सेहो छै। गणतंत्र आ राष्ट्रीयता के रक्षा के नाम पर जे आंदोलन कर रहल छी जनमोर्चा, वह जनमोर्चा के मांग इहो छै जे संहिता देश में खारिज हेबाक चाही। संहिता देश के लेल बोझिल भ चुकल छै, तैं संहिता के खारिज करबाक चाही जनमोर्चा के मांग छै आ ओ आंदोलित भेल छै। इम्हर प्रभु शाह नेतृत्व के आम जनता पार्टी सेहो आंदोलन के लेल यह महीना के छनौट केने छै। आम जनता पार्टी जन आंदोलन दिवस के अवसर में तेसर जन आंदोलन दिवस के एकटा आयोजन केलकै, जाहि में सरकार विरुद्ध प्रभु शाह जमि कऽ बरसलखिन। ओ कहलखिन जे वर्तमान सरकार लूट तंत्र आ भ्रष्टाचार में डूबल छै, तैं सरकार के लगाम लगाबऽ के लेल हमसब सिंहो दरबार के घेरऽ तैयार छी, हुनकर चेतावनी छलनि। एम्हर प्रतिपक्षी दल माओवादी केंद्र जे छै से तराई मधेश जागरण अभियान चला रहल छै। बीच बीच में तऽ रुकबो केलै ई राजावादी सबके सक्रियता बढ़लाक बाद। ओना तराई मधेश जागरण अभियान जे छै एक किसिमसँ कही तऽ सरकार विरुद्ध के एकटा माहौल बनाबऽ के लेल माओवादी केंद्र ई अभियान के निरंतरता दऽ रहल छै। 5.5 महीना के बाद में रासोपा के सभापति पद में के जिम्मेवारी में फेरसँ रवि लामिछाने घुरलखिन। एक किसिमसँ कही जे ओ जेल जाय आबऽ के क्रम छलै ओहिसँ हल्का मुक्ति पौलाक बाद रवि लामिछाने फेरसँ जिम्मेवारी में घुरल छलखिन। मुदा जिम्मेवारी में घुरलाक 6 दिन नहि बीतैत रवि लामिछाने के फेरसँ कारागार में जाय पड़लै। तुलसीपुर उच्च अदालत हुनका फेरसँ कारागार पठाबऽ के आदेश देलकै। जिला अदालत जे आदेश देने रही धरौती में छोड़ऽ के आदेश, ओहि आदेश के तुलसीपुर उच्च अदालत पलटौलाक बाद फेरसँ रवि लामिछाने के कारागार में जाय पड़लै। जाय के बाद में रासोपा एकदम क्रुद्ध बनल छै। रासोपा आई राष्ट्रीय मानवाधिकार आयोग के एकटा ज्ञापन पत्र सेहो बुझौने छै, जाहि ज्ञापन पत्र में पुलिस हमरा सभक सभापति के ज्यादती कऽ रहल सेहो आरोप लगौने छै। एहि किसिमसँ देखल जाय तऽ रासोपा सेहो कोनो भी समय में आंदोलित भऽ सकै छै, से संभावना के नहि नकारि सकै छी। इम्हर नेकपा एकीकृत समाजवादी जे प्रतिपक्षी दल सबमे सँ एक छै, ओहो एकटा आंदोलन के कार्यक्रम तय केने छै। ओना नेकपा एकीकृत समाजवादी अपन आंदोलन के कार्यक्रम सबके संशोधन तऽ केने छै, मुदा ओली सरकार के घेरऽ के लेल एकीकृत समाजवादी सेहो आंदोलन के कार्यक्रम तय केने छै। अर्थात एक किसिमसँ कही चैत महीना में जे अखन आंदोलन के हवा बिहाड़ि चलल छै, ओहिसँ चौतरफी रूप में ओली सरकार घेराबंदी में पड़ल छै।